जपहि सदा रघुनायक नाम। जपहि सदा रघुनायक नाम। जगत सुनाही राम गुण ग्रामा। जगत जपहि सदा रघुनायक नाम। जपहि सदा रघुनायक नाम। जपहि सदा रघुनायक नाम। जगत सुनाही राम गुण ग्राम। जगत सुनाही राम गुण ग्राम। एहि विधि गयो काल बहु बीती। एहि विधि गयो काल बहु बीती। नित नय होई राम पद प्रीति। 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 प्रगटे राम कृतज्ञ कृपाला। प्रगटे राम कृतज्ञ कृपाला। रूप शील निधि तेज विशाला। रूप शील तेज विशाला। जपहि सदा रघुनायक नाम। जगत सुनहि राम गुण ग्राम। खूब भजन करै छथि भोला बाबा। जपहि सदा, सदा मने की हरदम, रघुनायक नाम। खूब नाम जप करै छथि और जतऽ कतौ सत्संग महात्मा सब कथा करैत रहै छथिन तऽ पहुँच जाइ छथि आ सबसँ कातमे जाकऽ बैस कऽ एकांत, ककरो डिस्टर्ब नहि, कथा भऽ रहल छै, ओहिमे केना जेबाक चाही, केना बैसबाक चाही, केना उठबाक, और सिस्टम छै ने। बड़का बड़का महात्मा सब कथा करै छथिन, एको बेर बीचमे बुझबऽ पड़ै छै। आदरणीय मोरारी बापूजी के देखियौ, आदरणीय प्रेम भूषण जी महाराज के देखियौ, आदरणीय श्री राजेंद्र दास जी महाराज के, आदरणीय श्री अवधेशानंद गुरु जी महाराज के देखियौ, गिरी जी के, श्री पराशर जी महाराज के। एको बेर हुनका देखलियनि हेलो हेलो करे, एको बेर देखलियनि लोकके बुझबै, कियाकि सब सिस्टममे छै भाइ। और तऽ पहुँचबे करतै वएह व्यक्ति जे सिस्टममे पहिले से छै। अनसिस्टम वाला व्यक्ति सब नहि पहुँचतै, ए तऽ अभ्यास नहि छै। अनेक जगह जाकर राम जी के कथा सुनै छथि। एहि तरह दिन बिता रहल छथि। दिन प्रतिदिन भगवान सीताराम जी से प्रेम बढ़ि रहल छै। नित नय होए राम पद प्रीति। राम जी के चरणार बिंद से प्रेम बढ़ि रहल छनि दिन राति। अहाँ धर्म करबै ने तऽ प्रेम बढ़तै, प्रेम कम नहि हेतै। हरेक दिन पूजा करे काल में व्यक्ति के जेना काल्हि जते प्रेम से पूजा केने रही ओहिसँ बेसी प्रेम आइ करब भगवान से छै ने। प्रेम बढ़ैत रहबाक चाही। प्रेम एक रंग रहे वाला चीज नहीं छियै। प्रेम की चीज छियै? प्रेम बढ़ैत रहबाक चाही, दिन प्रतिदिन बढ़ैत रहबाक चाही भगवान के प्रति। भगवान के दया ले गेलै। प्रगटे राम कृतज्ञ कृपाला, राम जी प्रकट भऽ गेलखिन। अद्भुत स्वरूप छनि भगवान के वर्णन कऽ सकैए। अनेक प्रकार से आबि कऽ राम जी बुझबऽ लगलखिन। पार्वती जी के जन्म केना भेलनि पूरा विस्तार से सुनेलखिन भगवान और कहलखिन हे महादेव, यदि अहाँके हमरा से प्रेम है, स्नेह है, तऽ हमर एकटा बात अहाँ मानि लिअ। यद्यपि अहाँके लेल उचित नहि है, भक्त के लेल उचित नहि छै संसार में फंसने, लेकिन जे काज केलासँ समाज के कल्याण हो, परिवारक कल्याण हो, करबाक चाही। की हमर इच्छा है? तो कहलखिन हमर इच्छा है जहाँ पार्वती जी से विवाह कऽ लिअ। जिनकर ऑलरेडी पहले से एकटा पत्नी जी चलि गेलखिन, तिनका कहते लोग कियो एक बेर का मारल लोग दोसर बेर ओ काज करत। एक भारी है सुखी नहीं बहु भारी है कदाचन। एकटा जकर ब्याह भऽ गेल रहो तकरा जे केओ कहो जे दोसर बेर ब्याह, तऽ कहते जरल पर में नून छीट रहल छी, आब एहन कर्म करब हम, दोबारा ई काज करब। लेकिन भगवान कहै छथिन भोला बाबा से जे जाय विवाह हूँ शैल जही, यह मोहि मांगे देहू। हमरा ई दिया माँ से मांगे छी हम। भोला बाबा कहलखिन हे स्वामी, अहाँके अधिकार है हमरा पर आदेश के। मात पिता प्रभु गुरु के वाणी बिना ही विचार किए शुभ जानी। माता पिता गुरु और भगवान के बात कटबाक नहीं चाहिए यदि वो विवेक सिद्धांत संपन्न हो। एकर अर्थ ई नहीं जे कही देत से करी, जे गलतो है सो नहीं, कियाकि अहाँ को आदेश दलैत गलत करे के लेल अहाँ के कम पाप लागत, हुनका बेसी लगतनि ओ आदेश दलैत। अपना माता पिता के नरक में पठेबनि, जे चीज नहीं करे योग्य है वो माता पिता आदेशो दे तो नहीं करबाक चाही। लेकिन जे विवेक धर्म सिद्धांत युक्त हो ओकरा करे में कोनो पाप नहीं छै। गलत चीज ककरो कहला पर नहीं करबाक चाही। ताहि दुआरे हमर इच्छा है। भोला बाबा कहलखिन अहाँके आज्ञा सिरोधारी है, अहाँके बात हम जरूर करब। भगवान अंतर ध्यान भऽ गेलखिन। महादेव सप्त ऋषि के बजा के पार्वती जी के परीक्षा ले ले पठेलखिन। और सप्त ऋषिगण सब सप्त ऋषि सब एलखिन परीक्षा ले के लेल पार्वती मैया के। हे पार्वती जी, एहन सुंदर स्वरूप और अहाँ एकरा दग्ध कऽ रहल छी, आगू में घूर कऽ के आगि जरा के एहि भयंकर आतप में देह के एहि सुंदर कोमल शरीर के मलिन कऽ रहल छी, बरखा भऽ रहल छै। अहाँके सौंदर्य तऽ राजभवन में रहै योग्य है, अहाँ तऽ की कऽ रहल छी? कहलखिन हम तपस्या कऽ रहल छी। बोले मुनि सुनु शैल कुमारी, करहु कवन कारण तप भारी। अहाँ किया कऽ रहल छी तपस्या से हमरा कहू, एहन भयंकर तपस्या। कहलखिन महादेव के पति रूप में प्राप्त करे के लेल। सप्तऋषिगण के हंसी लागि गेलनि, ई बुद्धि के देलक? कहलखिन देवर्षि नारद बाबा के। बड़ जोर से हंसी लागि। कहलखिन जिनकर अपन ब्याह नहीं भेलनि ओ दोसर के घटकैती करे लए चलला। नारद जी जिनकर जिनकर कुटमैती करे लए गेलखिन तकर सबके घर उजैड़ गेलै। एहनो काज लोक करैया? अरे ब्याहे करबाक रहे तऽ हमरा सबसँ गप केलखिन। आ ताहिमे बड़ो तऽ महादेव से ने, जिनका एकटा कनिया नहीं सम्हरलनि दोसर ब्याह की करतै? हाँ, जाके झरक गेलखिन, आगि में कूद गेलखिन। राम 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 राम। महादेव अवगुण भवन, विष्णु सकल गुण धाम। अरे ब्याह करवा के तो भगवान से करू, नारायण से। देखियो तो गुणे गुण छै। पार्वती मैया कहलखिन सप्तऋषि गुरु के वचन प्रतीत न जे, सपने हो सुगमन सुख सिद्धि ते ही। जिनका गुरु के वचन पर विश्वास नहीं वो सपनों में सुख के प्राप्ति नहीं कर सके छै, तो जागृत में कतऽ से हेतै? तैं गुरु पर में कखनो भी व्यक्ति के शंका नहीं करबाक चाहिए। गुरु के वचन पर पूर्ण विश्वास। विश्वासो गुरुवाक्येषु सस्मिन् दीनत्व भावना। हमर देवर्षि नारद जी जे हमरा कहि देलथि ओ हमरा लेल कल्याणकारी। एतऽ लोक कहै छै गुरुजी तऽ हमरा ठकि लेलथि, ओकरा नीक वाला देलखिन, हमरा नीक वाला नहि देलखिन। नहि कहै छै लोक? गुरु के वचन पर लोक के विश्वास भाई, गुरु के वचन पर विश्वास करबाक चाही। पार्वती मैया कहलखिन महादेव अवगुण भवन विष्णु सकल गुण धाम, जहि कर मन रम जाहि सन तहि तेहि सन काम। मान लो महादेव में बड अवगुण छनि, भगवान में बड गुण छनि, लेकिन जकर मन जकरा संगे सेट कऽ जाओ ओकरे से तऽ लोक के काज छै भाई, नहीं छै? अहाँ बड सुंदर छी तऽ छी भाई, अहाँ से हमरा काज नहीं है, कियाकि हमर मन हिनका में मिल गेल। जिनका से मन में मन मिल गेलै तकरे से संबंध होइ छै ने। पार्वती मैया कहलखिन हमर प्रतिज्ञा है जन्म कोटि लगी रगर हमारी, बड़ऊ शंभु नत रहूं कुंवारी। हमर तऽ सिद्धांत है विवाह करब तऽ महादेव से, नहीं तऽ कुमारे रह जाए। सप्तऋषि गण सब कह लगलखिन एहन दिगंबर बुढ़बा बड़ सा, एहन दिगंबर बुढ़बा बरसो, हे कथिले करब विवाह गौरी कथिले करब विवाह। एहन दिगंबर बुढ़बा बरसो, एहन दिगंबर बुढ़बा बरसो, कथिले करब विवाह कथिले करब विवाह। एहन दिगंबर बुढ़बा बरसो, एहन दिगंबर बुढ़बा बरसो, कथिले करब विवाह गौरी कथिले करब विवाह। गौरी कथिले करब विवाह गौरी कथिले करब विवाह। सप्तऋषि सब कहै छथिन पार्वती मैया से, नहीं छन खेत पीत भर हिनका नैहर ओ हरवा, नहीं छन खेत पीत भर हिनका नैहर ओ हरवा। हर हर नहीं छन खेत पीत भर हिनका नैहर ओ हरवा, हर हर नहीं छन खेत पीत भर हिनका नैहर ओ हरवा। भीख मांग के गुजर करै छथि, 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 अहाँ के कोना निर्वाह गौरी कथिले करब विवाह। एहन दिगंबर बुढ़बा बरसो, एहन दिगंबर बुढ़बा बरसो, कथिले करब विवाह गौरी कथिले करब विवाह। राधे। कनी कनी ताली बजेबियो, जार मास में ताली बजेला से जार भागि जाइ छै। सब दिन जाय मसान रमोता भूतक संग नचता, सब दिन जाय मसान रमोता भूतक संग नचता। एहन भोला बाबा के चक्कर में नहीं पड़ू, ने घर छै ने घरारी, ने हर ने हरबा, ने लोटा ने थारी। आ सब दिन भूत प्रेत के संगे एता झुंडक झुंड कहता रोटी बनबै लए तऽ बेलैत बेलैत थाकि जायब। एकोटा जे भूत बैस गेलै खाय के लेल तऽ कम से कम 100 से कम रोटी केओ कम नहि खेतै। आ ताहिमे भांग यदि केओ खा लो तऽ ओकरा देखबै खाइत खाइत अगंड भऽ जायत। ताहि दुआरे अरे सब दिन जाय मसान रमोता भूतक संग नचता। सब दिन जाय मसान रमोता भूतक संग नचता। रहब कोना हुनका संग गौरी, रहब कोना हुनका संग गौरी। बड़ दोछन मर खा गौरी कटले करब विवाह। दिगंबर बुढ़बा बर सोए, दिगंबर बुढ़बा बर सो कपिल करब विवाह। गौरी कपिल करब विवाह। एहन दिगंबर बुढ़बा बर सोए, दिगंबर बुढ़बा बर सो कपिल करब विवाह। गौरी कपिल करब विवाह। करब विवाह। दिगंबर बुढ़बा बर सो, दिगंबर बुढ़बा बर सो कपिल करब विवाह। गौरी कपिल करब विवाह। गौरी कपिल करब विवाह। गौरी कपिल करब विवाह। अनेक प्रकार से पार्वती मैया को बुझबै के प्रयास केलखिन सप्तऋषि सब, लेकिन पार्वती मैया पर प्रभाव नहीं। पार्वती मैया हुनकर तो मन महादेव में छनि। सप्तऋषिगण सब जय जयकार केलखिन पार्वती मैया के, तुम माया भगवान शिव सकल जगत पीतु मातु, नाय चरण सिर मुनि चले पुनि पुनि हर सत गात। हे जगदम्बा, हे पार्वती मैया, अहाँ तऽ जगत जननी छी, हम तऽ अहाँके परीक्षा लै के लेल आयल रही। अहाँ जगत के माँ छी और जगत पिता महादेव। माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः। बागर्था विषम प्रक्तो बागर्थ प्रतिपद्धये जगतः पितरो वंदे पार्वती परमेश्वरो। जगत के माता पिता छी अहाँ। प्रणाम केलखिन, विदा भऽ गेलखिन। आबि कऽ सप्तऋषि भोला बाबा कहलखिन सरकार मानै लए तैयार नहि छथि, बियाह करतै तऽ अहीं से करतै। तऽ भोला बाबा के तऽ भीतरे भीतरे अपनो मोन छै ने। महादेव मग्न भऽ गेलै, आनंदित भऽ गेलै। भय मगन शिव सुनत स्नेहा, हरसि सप्त ऋषि गबने गेहा। भोला बाबा जे सुनलखिन तऽ मोन हर्षित भऽ गेलनि, आनंदित भऽ गेलनि। अरे बियाह ककरा नहि नीक लगै छै? बियाह बियाह के तऽ समाचार सुनि लोग एकदम कूदऽ लगे। बियाह सबके नीक लगै छै। भोला बाबा के मन हर्षित भऽ गेलनि। वएह बीच में एकटा तारकासुर नामक राक्षस भेलै, बज्रांग नामक राक्षस के बेटा तारकासुर, और ब्रह्मा जी से वरदान प्राप्त केलकनि जे हमर मौत पार्वती के पुत्र महादेव के पुत्र कहते हुए, शिव सुत कहते हुए। ब्रह्मा जी कहलखिन तोरा एहिमे की लाभ छौ? तारकासुर कहलखिन महादेव बियाह करबे नहि करते, कियाकि जकर एकटा कन्या मरि गेल रहो दोसर कन्या के देते, दोसर बेटी अपन दूती बर के करत। नहि बियाह हेतनि, नहि बेटा हेतनि, आ नहि हम मरबै। वरदान की महादेव के बेटा समर मौत हुए। तारकासुर भयंकर महाराज पूरा जगत में उत्पात मचा दिलके। देवता सब त्राहिमाम त्राहिमाम करे लगले। इंद्र सोचले जे महादेव जाबे जगथिन नहीं तो ब्याह हेतै केना? आश्वासन तो दऽ देलखिन, बरे नहीं हेतै तो ब्याह केना? ब्याह ककरा पर होइ छै? बर और कन्या पर होइ छै ने। आ बर कन्या राजी तो क्या करेगा काजी? बर कन्या तैयार भऽ जाओ तो कोनो सिस्टम गड़बड़ाइ छै। आ इएह दुनू फिट नहीं हो कतबो तामझाम हो गड़बड़ाइ छै, बर उठबे नहीं करते। आ पार्वती जी सेहो हमर तपस्या करे। इंद्र सोचले जे कामदेव के यदि पठा देबै तऽ कामदेव महादेव के जगा देथिन। कामदेव के बजायल गेलनि, अपन अपन विपैत सब सुना देलकै महाराज। कामदेव कहै छथिन ठीक छै, विपत्ति तऽ सुनलहुँ अहाँके, लेकिन काज जे हमरा अहाँ कहि रहल छी ओ काज करै योग्य नहि अइ। शंभु विरोध न कुशल मोहि बिहसी कहो असमार, सुरण कही निज विपत्ति सब सुनि मन कीन विचार। कामदेव कहै छथिन भले अहाँके विपत्ति अइ हजारो, लेकिन हमरा अहाँ जे काज कहै छी जे महादेवके जाकऽ जगा दू, हुनका के जगायत? तैं महादेव मंदिरमे जाय तऽ सतर्क भऽ कऽ जाय, कीर्तन करैत जाय, हर हर महादेव करैत जाय, शिव शिव नाम के उच्चारण करैत जाय। ई गप सप करैत नहि, तोरा घरमे मटर पनीर बनल है, कनि हमरो पठा दिया, तोरा घरमे की बोल बथुआ साग, देखी बनबैत रहे से हम कतबो देखलियै एक बेर हमरा खोजो नहि केलक। गप करैत रंग बिरंग के गप, तोहर कपड़ा तऽ बड नीक छौ, कोन हाट पर लेलही? अरे भाई ई चर्चा करे मंदिर एलिया, ई चर्चा गाम पर। महादेव मंदिर जाए तो दूरे से ओहि रोड पर से उतरी ओतै से हर हर महादेव शिव शिव नाम के उच्चारण करैत सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव शिव शरणम ई उच्चारण करैत आबी ओतै से महादेव के पहिले भनक लागि जाइ छै, नहि आ डायरेक्ट हुलबै तऽ तखन कहीं दूटा आँखि तऽ खोलबै, अतही तेसर आँखि खोलि देलथि छै कि नहि सिस्टम? हरेक चीज डिसिप्लिन में हेबाक चाही। महादेव के जगबै के लेल विदा भेलथि। कामदेव कहलखिन ठीक छै, जा तऽ रहल छी हम, लेकिन आबै के गारंटी हमर नहि है। हम जे जगेबनि ओ तऽ जगथिन, हम जागब रहब कि नहि रहब तकर कोन गारंटी। कामदेव अनेक प्रकार के अप्सरा सबके लऽ के आबि गेलखिन हेँ। बसंत ऋतु के आगमन भऽ गेलै महाराज जी। बसंत ऋतु नया नया पल्लव सब लागि गेलै, मंजर सब आमक गाछ में मंजरी सब प्रकट भऽ गेलै। और जा कि मंजर प्रकट होइ छै तऽ चारू दिस भमरा सब मधुमक्खी सब आबि जाइ छै, चारू दिस गम गम मह मह गमकऽ लगै छै। देखियौ कन आम में मौजर सब निकलऽ लगलै धीरे धीरे। ई बसंत ऋतु के आगमन छियै। सरस्वती पूजा प्रारंभ होइ छै, बसंत ऋतु आबि जाइ छै महाराज, बसंत ऋतु। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तब आपन प्रभाव विस्तारा, तब आपन प्रभाव विस्तारा, निज बस की सकल संसारा, निज बस की सकल संसारा, सदाचार जप जोग बिरागा, सदाचार जप बिरागा, सभय विवेक कटुक सब बागा, सभय विवेक कटुक सब बागा, सबके हृदय मदन अभिलाषा, सबके हृदय मदन अभिलाषा, लता निहारी नवहि तरु शाखा, लता निहारी तरु शाखा, मदन अंध व्याकुल सब लोका, मदन अंध व्याकुल सब लोका, इस दिनु नहीं अब तो कहीं को काम, इस दिन नहीं अब तो कहीं लोका, देव धनुज नर किन्नर भाला, देव धनुज नर किन्नर भाला, प्रेत पिशाच भूत बेताला, प्रेत पिशाच भूत बेताला, सिद्ध विरक्त महामुनि जोगी, सिद्ध विरक्त महामुनि जोगी, देवी काम बस भय वियोगी, देवी काम बस भय वियोगी, भय काम बस जोगी सीता बस आवरण की को देखई चराचर नारी मय जे ब्रह्ममय देखत रहे। एक चराचर नारिमय जे ब्रह्ममय देखत रहे। अबला बिनो कहीं पुरुष मय जगु पुरुष सब अबला मय। अबला बिनो कहीं पुरुषमय जग पुरुष सब अबला मय। दुई दंड भरि ब्रह्मांड भीतर काम कृत कौतुक अयम। दुई दंड दंड भरि ब्रह्मांड भीतर काम कृत कौतुक अयम। कामदेव बसंत ऋतु के लक रंभा अप्सरा इत्यादि के लक मेनका उर्वशी 5टा बाण लेने अपन पत्नी रति के लेने पायल के झनकार मृदंग बाजि रहल है, बंसी बाजि रहल है, कोयल कूक मारि रहल है। हरेक जीव स्त्री पुरुष एक दूसर के प्रति आकर्षित होवे लगले महाराज। वृक्ष पुरुष छथिन तऽ लता पता हुनका लटपटाए लगलखिन। सबके हृदय में कामना प्रकट भऽ गेलै। भूत प्रेत पिशाच बेताल देव दानव नर किन्नर ब्याल सब एक दोसर से लटपटा आलिंगन करे लगले। एकरा सबके तो छोड़ दियो। सिद्ध विरक्त महामुनि जोगी ते पि काम बस भय वियोगी। जे बड़का बड़का सिद्ध रहत, जे बड़का बड़का विरक्त रहत, महामुनि जोगी रहत, हुनको सबके हृदय में नारी के प्रति स्नेह प्रेम प्रकट भऽ गेलै। नारी के देख के मन आकर्षित होबऽ लगलै। कामदेव बाण चला देलखिन चारू तरफ। गोस्वामी बाबा कहै छथिन भय काम बस जोगी तापस। जे जोगी रहत तपस्वी रहत तिनको हृदय में काम प्रकट भऽ गेलै। तऽ जे पतित और पावर है तकरा के पूछे। धरी न काहू धीर सबके मन मन सिज हरे। सबके मन के अपना कैद में कऽ लेलखिन कामदेव। ककर कतेक औकात रहे से 5 मिनट में देखा देलखिन। धरी न काहू धीर, ककरो पैसेंस नहीं रहले भाई, पैसेंस लूज कऽ गेलै सबके। सबके मन भऽ गेलै स्त्री पर में। कहलखिन तखन बचलैत के? कहलखिन जे राखे रघुबीर ते हुबरे तेह काल महु। वह व्यक्ति सम्हर सकल जकरा पर रघुनंदन सरकार का आशीर्वाद रहे। भगवान के यदि कृपा अहाँ पर है, विपरीत से विपरीत विषम से विषम परिस्थिति हो तो आदमी डगमगा नहीं सके। तैं अपना पर पैसेंस नहीं, भगवान पर में विश्वास व्यक्ति के रखबाक चाही। लोग कहै छै हमरा अपना बड विश्वास है, केहन केहन विश्वास वाला के लंगोटी खुजि गेलै। भगवान पर विश्वास, विश्वास किनका पर में? भगवान पर। आ जकरा भगवान पर विश्वास छै तकरा कियो डिगा नहीं सकैया। हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता। हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता। हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता। हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता। शरण में रख दिया जब नाथ तो किस बात की चिंता। रख दिया जब हाथ तो किस बात की चिंता। न खाने की न पीने की न जीने की न मरने की। न पीने की न जीने की न मरने की। न खाने की न पीने की न जीने की न मरने की। खाने की न पीने की न जीने की न मरने की। हर श्वास रहे हर श्वास रहे हर श्वास पे भगवान के प्रिय नाम की चिंता। रहे हर श्वास में भगवान के प्रिय नाम की चिंता। हमारे साथ श्री रघुनाथ को इस बात की चिंता। हमारे साथ श्री रघुनाथ को इस बात की चिंता। जिनका भगवान पर विश्वास है उनका लेल कोनो दिक्कत नहीं। कामदेव देखलखिन जखन चारू दिस बसंत प्रकट भऽ गेलै, सकल कला करी कोटि विधि हारयु सेन समेत। लाखों अप्सरा सब नाचि रहल छै, लेकिन महादेव पर प्रभाव नहि। महादेव भगवान के भजन। कामदेव के लगले हम परास्त भऽ गेलहुँ। अरे कामदेव तो सबके बस में, अपना पितोजी के बस में केने रही हम, ई कोन चीज छिया। आमा गाछ पर चढ़ि गेलखिन। सौरभ पल्लव मदन बिलोका, आमक जे फुनगी होइ छै पल्लव, आमक गाछ के पल्लव, नया नया पल्लव मोजर जाहिमे रहै छै, ओहि पल्लव पर जाके 5 गो बाण महादेव के छाती में उतारि देलखिन। धरती कंपाए, आकाश टकरा लगले, धरती पर भूकंप आबि गेलै, वज्रपात, बिजली, आंधी, तूफान। महादेव के जाकर छाती में लगलनि, क्षोभ प्रकट भऽ गेलनि, कियाकि हृदय में भगवान छथिन। आँखि खोलि कऽ तकलखिन चारू दिस महादेव, तो सौरभ पल्लव मदन बिलोका, सौरभ पल्लव मदन बिलोका, भयउ कोप कंपयउ त्रैलोका, भयउ कोप कंपयउ त्रैलोका। अब शिव की शरण बुधारा, अब शिव की शरण बुधारा, अब शिव की शरण उधारा, अब शिव की शरण बुधारा। चितवत काम भयो जरि छार, काम भयो जरि हाहाकार भयो जगतारी। हाहाकार भयो जगतारी। डरते सुर भय असुर भारी, डरते सुर भय असुर भारी। भयंकर आवेश महादेव जी के तेसर नयन को खोल के कामदेव को जरा कर राख कर देलकै। रति महारानी कामदेव के पत्नी चरण पकड़ के महादेव के विलाप करे लगलखिन, नाथ हमर स्वामी के की अपराध, अहाँ आशुतोष छी, अहाँ कोनो स्त्री के सिंदूर नहीं छीन सकै छी, हमर स्वामी निरपराध रहे, इंद्र के सहायता करे लए आयल रहे, की ककरो सहायता केने अपराध, एतेक पैघ दंड हमर स्वामी। महादेव तऽ आशुतोष छथिन, प्रसन्न भऽ गेलखिन रति महारानी। हे रति, आइ से अहाँके स्वामी अनंग रूप में रहता, सब में स्थित रहते, लेकिन अहाँ हमर चरण पकड़ लेलहुँ तऽ आशीर्वाद दै छी। जब जदुवंश कृष्ण अवतारा, होई है हरण महामयी भारा, कृष्ण तनय होई है पति तोरा, बचन अन्यथा होई न मोरा। जखन ई धरती के पाप के नष्ट करे के लेल द्वापर के अंत में भगवान श्री कृष्ण के अवतार हेतनि, तो भगवान श्री कृष्ण के पत्नी रुक्मणी के कोख से अहाँके पति प्रद्युम्न रूप में जन्म लेतै और अहाँके पति भेट जेतै। कृष्ण अवतार में कामदेव रुक्मणी जी के पुत्र बन के जन्म लेलखिन। आब तो महाराज देवता सब देखलखिन, राक्षस सब प्रसन्न भऽ गेल, भने कामदेव मरि गेल, आब ब्याह हुए तहन तऽ बेटा नहि हेतै, कियाकि काम नहीं तो ब्याह केना, काम नहीं तो संतान के उत्पत्ति केना, काम रहबे नहीं करथिन तऽ अहाँके इच्छा है जे नीक कपड़ा पहिरी, काम नहीं रहथिन तऽ अहाँके इच्छा है जे हम विद्या अर्जन करी, धन संपत्ति जमा करी, यदि काम नहीं रहते तऽ अहाँके इच्छा है भजन करी। तऽ काम दू प्रकार के होइ छथिन, एकटा होइ छै संसारिक इच्छा, एकटा होइ छै भक्ति के इच्छा। तऽ जे भगत स्वभाव के व्यक्ति छथि हुनका में काम अलग स्वभाव के छथिन, आ जे विषय भोगी व्यक्ति छथि हुनका अलग काम रास्ता देखा दै छथिन, विनाश वाला रास्ता। तैं हरेक चीजके दूटा स्वरूप होइ छै, धर्म अधर्म, पुण्य पाप, हरेक चीज अलग अलग रास्ता छै। देवता सब एलखिन हँ, अफसोस भेलनि कामदेवके मृत्युके, लेकिन सब हुनकर गुणगान केलखिन। कामदेवके बहुत नीक लोक छलथि, किया नहि गुणगान करथिन, हुनकर हित करैके लेल प्राण दऽ देलखिन। जीवितमे व्यक्ति प्रशंसा नहि करै छै, मरलाके बाद जे लोकके देखबै प्रशंसा करैत दलान पर बैस कऽ, बड्ड प्रशंसा, कियाकि बुझै छै प्रशंसा नहि करबै तऽ रसगुल्ला लालमोहन भोज केना हेतै। बड्ड नीक लोक छलथि, एहन नीक लोक परापट्टा एहि समाजमे केओ। आओर बस ठीक छै तऽ चलै छी हम, कोनो काज हुए तऽ हमरा कहि देब, अहाँ द्वार शादी लेबै। एहि संसार हरेक चीजमे व्यक्तिगत लाभ तकै छै। लाभके लोभ नहि रहो तऽ लोक लोकके कोजो नहि कर देबै। हरेक चीजमे व्यक्ति लाभ तकै छै। महादेव लगमे सब गोटे एलखिन, महादेवके बड्ड हँसी लगलनि, ई सब स्वार्थी छिया देवता सब। बोले कृपा सिंधु वृष के तू, बोले कृपा सिंधु वृष के तू, अहु अमर आ पृथक पृथक तिन किन प्रशंसा, पृथक पृथक तिन किन प्रशंसा, भय प्रसन्न चंद्र अवतंसा, भय प्रसन्न चंद्र अवतंसा। सब गोटे अलग अलग पृथक पृथक खूब प्रशंसा केलखिन महादेव के। महादेव कहलखिन गप किए से कहू, प्रशंसा छोड़ू। अरे अहाँ सब तऽ अमर छी, तखन डर किया है? कहाँ हूँ अमर? कहलखिन अमर आइ मरि रहल छथि। किया मरि रहल छी? तारकासुर के अत्याचार से। अमृत पीला से की हैत मुकेश भैया? लाठी से के बचैत? बात बुझि रहल छियै? अमृत पीला से अहाँ नहि मरबै, लेकिन लाठी तऽ लगबे करत, चोट से के बचैत? तैं भगवान के जे भक्त सब एलखिन हुनका अमृत के कामना नहि छनि, हुनका भजन के कामना छै। कथी कामना छनि? भजन के कामना छै। भजन करे वाला के लाठी के डर नहीं छै। लेकिन अमृत पीला के बाद ओ देवता सब भागि जाइ छै डर से, कियाकि लाठी लगतो। बा भोला बाबा कहलखिन जखन अमर छी तऽ किया मरि रहल छी? बाबा जान बचबा। बाबा कहलखिन तऽ की करी हम? कहलखिन सरकार सब गोटे के बरियाती जाइके मोन छै, डर भऽ रहल छै बजैत। ई नहि कहलखिन जे बियाह कऽ लिअ, की कहलखिन बाबा के? बाबा बरियाती जाइके मोन अइ। तऽ कहलखिन बरियाती जाइके मोन यऽ तऽ चलि जाउ कोनो बरियातीमे घुसि जाउ। नहि नहि, अहाँके बरियाती जेबै। भोला बाबा कहलखिन ई कहू जे अहाँ बियाह कऽ लिअ। सब गोटे निवेदन केलखिन ब्रह्मा जी से, ओ सप्तऋषिगण के द्वारा लगन पत्रिका हिमांचल राज के घर में गेलनि हँ। आब तो महाराज बड़ा सुंदर हर्षक अवसर आबि गेलै हँ। देवता सब दुंदुबी बजबा लगलखिन, सुमन वृष्टि नभ बाजन बाजे, मंगल कलश दसों दिश साजे। आब तऽ चारू दिशा के मंगल कलश सजा देल गेलै, पुष्पक बारिश भऽ रहल छै, कतौ मृदंग बाजि रहल है, कतौ ढोल बाजि रहल है, शहनाई बाजि रहल है। भोला बाबा के बियाह के तैयारी। ब्रह्मा जी आदेश कऽ देलखिन देवता सबके, जिनका जिनका बरियाती जायके मोन हुए सज धज के आबि जाओ कैलाश। आब तऽ महाराज मरता क्या नहीं करता। देवता सब मरि रहल छलथि एते दिन जे कोना के बियाह हेतनि तखने हमर सबके जान बचत, बियाह हेतनि बच्चा हेतनि तखने तारकासुर मरतै। सब देवता सब अपन अपन विमान के सजबऽ लगलखिन। जे विमान में बैस के जाइ छथिन ओहि विमान के लगे सवारण सकल सुरा, बाहन विविध विमान, ओहि सगुन मंगल शुभद करहि अपछरा गान। अप्सरा सब नाचऽ लगलखिन, अप्सरा सब नृत्य करऽ लगलखिन हँ। सब अपन अपन वाहन के सजबऽ लगलथि। केओ घोड़ा के सजा रहल छथि, केओ हाथी के, केओ ऊँट के, केओ बकरी के। केओ गदहाके, केओ महींसके। देवतो सबके अलग अलग सवारी छै ने। चंद्रमा अपन घोड़ा के एकदम रगड़ रगड़ के सजबऽ लगल। इंद्र कहलखिन ऐरावत हाथी के, आ तोरो आइ हम 10 डोल से नहाइए दै छी। बढ़िया जकाँ हाथी के नूरी लऽ के रगड़ रगड़ के ई जे देखलखिन, जखन इंद्र अपन हाथी के सजा रहल छै तऽ जमराज सोचलथि जे हमहूँ अपन महींस के सजाइए ली। ओ महींस के एकदम फेसवाश लगा के रगड़ऽ लगलै, आइ तोरा गोर बना देबो, देख ले बियाह में जेबै लोग कहते गोरका महींस अली कतौ से। सब अपन अपन माल जाल के एकदम खूब बढ़िया जकाँ सजाबऽ लगलखिन महाराज। सब अपने खूब एंटिंग मेंटिंग केलक, मेकअप तेकअप सब कऽ के एकदम तैयार। लेकिन ई नहि ककरो ध्यान छै जे पहिले बरक श्रृंगार हेतै तखन। बर पर ककरो ध्यान नहि, सब अपने मेकअप कऽ के आबि कऽ बैस गेल। जेना आइ काल्हि देखबै कनियाके सजावट नहि होइ छै, लेकिन ताहिसँ पहिले अंगना घरमे देखबै मेकअप कऽ के बैसल सब पंखा लगबै। अब एकला में यदि काज कहि दियौ तऽ कहत नहि जेबो हम, एहि पंखा लगसँ हटब तऽ मेकअप हमर उधरि जेतै, ई जे प्लास्टर कयल छै बॉल सीमेंट के सब हटि जेतै, हम नहि जेबो कतौ। अहाँ काज नहि करा सकै छी अहाँ बियाहमे। पहिले घरे के लोक काज करै छलखिन, आब काज करै लए बाहरसँ लोक अबै छै। पहिले बाहरसँ लोक नचै लए अबै छलै, आब अंगने घरके लोक नचै छै। अंतर भऽ गेलै ने। भोला बाबा पर केओ ध्याने नहि देलकै। आब नंदी भृंगी श्रृंगी ई सब बैसल छै जे हमरा सबके तऽ अभ्यास नहि है बर के केना सजायल जाइ छै। आइ तक बरियाती नहि गेल रहथिन, देवता सबके हरदम बियाह होइत रहै छनि। भोला बाबा के केओ नहि सजेलकनि तऽ सोचलक अंतमे जहन साँझ भऽ गेलै कहुना के तऽ बर के सजेबही, सब अपन कहुना जना तेना। ताबेमे 10टा भूत सब एलै अहाँके। भूत कहलकै शान्त रहू, हमरा सबके बुझल है, हमसब कतौ कतौ जाइ छियै हुलकी दै लए जखन बर जाइत रहै छै बियाह करै लए। हँ भले लोक अपन ओ जमीन तमीन ओ आगिमे दऽ कऽ हमरा सबके भगा दैया, नहि होइ छै की होइ छै ओ सरवामे आगि दऽ कऽ जमीन दै छै ने, सरसो की दै छै की साहब? हँ मिरचाइ, मिरचाइ जमीन से सरसो सब दऽ कऽ। लेकिन भूत प्रेत जाइ छै हुलकी दै लए। तऽ भूत प्रेत कहलकै हम गेल रहियै एकठाम तऽ देखलियै बरके मेकअप होइ छलैए। एकटा कहलकै नहि नहि पहिले बरके केश थकरल जाइ छै, पहिले केश श्रृंगार कयल जेतै ओहिके बादे दोसर कोनो विध हेतै। तऽ भूत सब जेना जेना कहै तेना तेना नन्दी अपन बाबाके, बाबा तऽ जीवनमे कहियो कंघी देखने नहि रहथिन बाप जनम। ओ जे बड़का टाके कंघी आनल गेलै एते टाके, एते टाके कंघी कंघा, ओ जे एकटा जटाके जे ओ थकरै लए गेलनि तऽ ओ 4 टुकड़ी भऽ गेलै। थकरैत थकरैत 1 घंटा लगलै, लेकिन ओ केस नहि सरिएलै। नंदी कहलकै छोड़ ई केस तेस नहि हेतौ बाबाके थकरल, एहि जटाके जे छै से खोपा बना दै छी। बस तुरंत बाबाके जटाके लपेट कऽ खोपा बना देलकनि। शिवहि शंभुगण करहि सिंगारा, शिवहि शंभुगण करहि सिंगारा, शिवहि शंभुगण करहि सिंगारा, शिवहि शंभुगण करहि सिंगारा। जटा मुकुट अहि मोर सवारा, जटा मुकुट अहि मोर सवारा, जटा मुकुट अहि मोर सवारा, जटा मुकुट अहि मोर सवारा। दोसर भूत कहलकै ई तऽ भऽ गेलो फाइनल, कहुना के खोपा बना देलहुँ, लेकिन ई टिकतै केना, ई केस के केना टिकतै? एकटा धामन साँप पकड़ि कऽ रगड़ि कऽ बान्हि देलकै बताबऽ। खोपामे नहि बन्है छै लोक गजरा तजरा बान्हि कऽ अपन डोरी तोरी लऽ कऽ। आब डोरी कतऽसँ अबितै कैलाश पर्वत पर मे? एकटा नमहर रहै साँप सुगा पंखी वाला, सुगबा साँप ओकरा आनि कऽ बान्हि देलकै। ओकरा कहलकै तू एना केने रहिए, डिजाइन बनल रहतै आगू बाबा के आगू में एना के साँप लटकल। दोसर भूत कहलकै बर कान तान में कुंडल सेहो पहिर के जाइ छै। कहलकै तऽ सोना के कुंडल भेटतौ कतऽसँ? आब जे जेबो करबी तऽ सोनरबा के लगतै टाइम 2 घंटा, ई नहि हेतौ। एकटा काज कर, छोटकी गहुमन के पुआ लेने आ पकड़ि के, छोटकी छोटकी जे साँप गहुमन के पुआ होइ छै मूड़ी ऊपर कऽ के ने कुदकैत रहत, ओ 2टा गहुमन के पुआ आनि के बाबा के कान में अमैठ देलकै। लटकल पुआ गहुमन के बच्चा, ओ कुंडल जकाँ हिल रहल छै। आ एकटा भूत कहलकै बर जखन जाइ छै तखन मेकअप करै छै, पाउडर ताउडर लगबै छै। नंदी कहलखिन तऽ पाउडर कतऽ भेटतौ, जो कनि दौड़ के देखी, एकटा आदमी अखने डाहल गेलै, ओकरा चिता के भस्म लग दौड़ जल्दी से। एकदम छानि के उजरा टटका चिता भस्म अत्यंत उज्जर होइ छै, आनि के बाबा के ऊपर से नीचा तक पोति देलकै, ऊपर से लऽ के नीचा तक पूरा एकदम। तन विभूति पटके हरिशाला, कुंडल कंकण पहिरे ब्याला, शशि ललाट सुंदर सिर गंगा, नयन तीन उपबीत भुजंगा। माथा में चंद्रमा, जटा में गंगा, आँखि तीन टा। आब सोचियो बर के केहन मुँह कान हेतै, केहन स्वरूप हेतै, जे बर के ई स्वरूप छनि। गरल कंठ उर नर सिरमाला। एकटा भूतबा कहलकै बर जाइ छै तऽ फूलक माला रहै छै, कहलकै कैलाश पर फूल उपलब्ध नहि हेतौ, जो जल्दी से मुंडमाला नेने आ। टटका टटकी मुंडमाला गैंथ के बाबा के पहिरा देलकनि गर्दन। एकटा कहलकै जनउओ के काज होइ छै, बर तऽ जनउओ तनउ नहि पहिरै छै, जनउ कतऽसँ उपलब्ध हेतौ? जे नमहर नाग रहे, भयंकर नाग, ओ जनउ के जगह पर मे बाबा के कसि देलकै। एकटा भूत कहलकै बर जाइ छै तऽ धोती पहिर के जाइ छै, कहलकै ई सब नहि चलतौ काज, एकटा जो दौड़ के जो बाघक छाल कतौ देखिए टटका टटकी, जल्दी से लगा। वहां के गेलै, ओ ई नहि ध्यान देलकै जे टटका छाल कतौ डाँर मे बना, ओ सुखेलका ने बना जेतै, आ जे एकदम ओरिजिनल अखने लह लह करैत टटका हो ओ तऽ स्लिप करतै, जाकि डाँर मे बनतै स्लिप कर जेतै भाई। बाबा नंगटे ओ 5-7 बेर बन्है के प्रयास केलखिन, बाबा नंग। कहलकै यो नहि भेल। एकटा धामन साहब पकड़ गेला आ धमना के कहलकै तू बेल्ट जकाँ रहिए डाँर में, खुज नहीं चाहिए, खाली सासुर जाए देरी, नहीं तो बाबा नंगटे भऽ जेतै। डाँर में पहिन देलकनि बाबा के, बेल्ट जकाँ कसि देलकै। अंग अंग में एतऽ साँप, एतऽ साँप, एतऽ साँप, एतऽ साँप, जांग में साँप, पैर में साँप, पूरा देह सह सह साँप कह रहल है। बाबा बैस गेलथि, हाथ में त्रिशूल, एक हाथ में डमरू, नंदी तैयार, बस अहाँ पर बाबा बैस गेलथि। बाबा बैसियो ओहि पर। बाबा कहलखिन आगू में बैसियो। बाबा कहलखिन आगू में नहि बैसब हम, बैसबा तऽ पाछू में बैसब। बहुत सब कहलकै बढ़ जाइ छी आगू में बैस के कि पाछू में बैस के जेतै। बाबा कहलखिन जकर बरियाती सब संच मंच रहतै से ने बढ़ जेतै आगू में बैस के, हमर तऽ उपद्रवी बरियाती सब तेहन बरियाती सब छै, कोन अंगना हुइल जेतै कखन, सबके सिस्टम देखैत चलबै आब। तैं बाबा उल्टा मुँहे बैस गेलै। बाबा बैस गेलखिन भाई। ई जे भगवान देखलखिन, कहलखिन एहि बरियाती संगे जे जायब सब गोटे तऽ मारिटा खायब ढंग से, बिगजी नहि भेटत। एहि बर के जे लऽ के जेतै बियाह करबै लए तकरा स्वागत हेतै, मारि पीट के भगा देतै हिमांचल राज के घर से। तऽ भगवान इशारा कऽ देलखिन जे सब अपन अपन बरियाती लऽ के दल लऽ के आगू चलू, बर के छोड़ि दियौ, आ पहिले जाके कनि पंगैत तंगैत पाबि लेब, तखन तऽ जे हेतै से तऽ बुझले। भगवान आगू बढ़ला, ब्रह्मोजी इंद्र सो सब अपन अपन वाहन बरियाती लग आगू बढ़ि गेलखिन। बाबा के सब ओ 10टा भूत संगे छोड़ि देलकनि। महादेव के हंसी लागि गेलनि, बुझि गेलखिन कि नारायण किछु कौतुक करबऽ चाहै छथि, लीला लीला देखबऽ चाहै छथिन। महादेव कहलखिन नंदी के श्रृंगी पर भंग भृंगी पर टेर मारू, मारल के टेर, हर हर महादेव। जाकी शंख पर धुन देलकै, शंख ध्वनि भेलै महाराज। अतल बितल सुतल तलातल रसातल पाताल संपूर्ण भूमंडल में जतऽ कतौ भूत प्रेत जोगनी पिसाचनी चुड़ैल झोटिन बाली डेनियाई सब दौड़ऽ लगलै। एक आँखि वाली, 2 आँखि वाली, 5 आँखि वाली, 1 टांग वाला, 2 टांग वाला, 10 टांग वाला, एकटा हाथ वाला, ककरो हाथे नहि, ककरो अगबे पेटे टा गुरकैत गुरकैत आबि रहल छै, ककरो खाली मुँहे टा छै से नीचा छैहे नहि, केओ महींस पर बैसल, केओ बकरी पर बैसल, केओ कौछ पर बैसल, केओ खरगोश पर बैसल, जकरा जह भेट गेल डकहर पर बैसल, गिदड़ पर बैसल, गदहा पर बैसल, ऊँट पर बैसल, भूत प्रेत सब। बाबा बजलको बाबा, आइ तक कहियो दुनिया में केओ भी व्यक्ति अपना बरियाती के लेल नहीं बजेलक, लेकिन हमर बाबा कतेक नीक लोक जे हमरा सबके इन्वाइट कऽ रहल छथिन बरियाती जाइके लेल। सब दौड़ गेलै महाराज एक दिस से। शिव अनुशासन सुनि सब आए, शिव अनुशासन जब आए, शिव अनुशासन सुनि सब आए, शिव अनुशासन सुनि सब आए, पद जलज शीस दिन नाहे, पद जलज शीस दिन नाहे, नाना वाहन नाना वेशा, नाना वाहन नाना वेशा, से शिव समाज निज देखा, से शिव समाज निज देखा, ओ मुखहीन विपुल मुख काहू, ओ मुखहीन विपुल मुख काहू, इन पद कर को बहुपद बाहू, इन पद कर को बहुपद बाहू, विपुल नयन को नयन विहीना, विपुल नयन को नयन विहीना, हृष्ट पुष्ट को अति तन खीना, हृष्ट पुष्ट को अति तन खीना, हृष्ट पुष्ट को अति तन खीना, हृष्ट पुष्ट को अति तन खीना। यहाँ की महादेव नंदी भृंगी स्टेट दिलखिन। संपूर्ण भूमंडल 14 भुवन में जतऽ कतौ भूत प्रेत रहै छै महाराज, सब हा हा हू करैत महादेव लग में पहुंच गेलनि। आबि कऽ प्रणाम केलकनि। नाना वाहन अनेक प्रकार के सवारी पर बैसल, नाना प्रकार के वेश धारण केने भोला बाबा जे देखलखिन तऽ ठाका लगा कऽ हंसलखिन। भोला बाबा बरियाती के देख, एहन बरियाती स्टैंडर्ड क्वालिटी के ककरो नहीं भऽ सके। हमर जे बरियाती हैं ई बर के के देखते, बरियाती के देखे ले सब जेतै। केहन बरियाती छै यौ, ककरो मुँहे नहि छै, मने मुँह टा नहि छै, ओहिसँ नीचा सब चीज छै, एहिसँ नीचा सब किछु, एहिसँ ऊपर नहि छै किछु। को मुखहीन आ ककरो मुँहे टा छै। कते टा के मुँह छै? पथिया एते टा के। कदीमा देखने छियै? यूं यूं बड़का बड़का मुँह, ककरो आँखि नहि छै, ककरो पूरा शरीर में पैर से लऽ कऽ ऊपर तक आँखे टा छै भरल, भगजोगनी जकाँ। करजुनी देखने छियै? करजुनी ललका करिका करजुनी, तहिना पूरा देह में भरल छै महाराज। विपुल नयन को नयन विहीना, हृष्ट पुष्ट को अति तन खीना। कियो एतेक मोटगर छै, हाथ देख रहल छी हमर, एतेक लंबा चौड़ा शरीर छै ककरो, मिला दियौ आगू पाछू। आ कियो कते पातर छै तऽ जेना खचर लत्ती लच लच करैत रहो, तहिना भूत प्रेत एना एना स्टाइल। की बलराम जी लच लच करैत भोला बाबा के सामने में आबि कऽ सब गोटे प्रणाम केलकनि। तनखीन को अति पीन पावन, को अपावन गति धरे, भूषण कराल कपाल कर सब सद्य सोनित तन भरे। ककरो देह में हड्डी कमाला, हाथ में खप्पर, ओहिमे खून भरल हौ लेने, केओ आंत पहिरने, अतरी भोतरी सब लचकेने देह में, केओ छाल पहिरने, केओ पूरा देह में मांस लपेटने। आ ककरो मुँह केहन छै? खरस्वान सुवर श्रीकाल मुखगण। ककरो मुँह गधा सनक छै, शरीर छै मनुख सनक आ मुँह छै गधा सनक। ककरो कुत्ता सनक, ककरो बकरी सनक, ककरो सुग्गर सनक, ककरो सियार सनक। एहन भेष छै जकरा केओ गिन नहि सकैए। बहु जिनस प्रेत पिशाच, अनेक प्रकार के जिन भूत प्रेत पिशाच जोगनी सब आबि कऽ बाबा लगमे ठाढ़ भऽ गेलै। आब भूत प्रेत सब सोचै छै चलू बाबा के लऽ कऽ बरियाती चलै छी। सब कहलकै चल तऽ चल। एकटा भूतबा रहै मोटगर डटगर, कहलकै हे एना जाइ छै बर, तरीका होइ छै, तोरा सबके नहि बुझल छौ, देखै नहि छियै हमर देह केहन है, इएह करैत करैत हमर जीवन बीत गेल। अरे बर जखन विदा होइ छै तऽ गीत नाद होइ छै, गीत गाबि कऽ तखन बर के जाइ, सएह ने होइ छै। कनि मुड़ी तुड़ी डोलबियौ ने अहूँ सब। बर जाइ छै तऽ गीतो तीतो होइ छै, लगा दियौ तीसरी। ओ भूत प्रेत सब गाबऽ लगलै, नाचऽ लगलै। अच्छा भूत के एकटा समस्या छै महाराज जी, भूत के नाक नहि होइ छै। की नहि होइ छै? अच्छा जकरा नाक नहि रहो तकर आवाज केहन हेतै? नाक कन बंद कऽ दियौ आ तखन जे बजबै केहन लगतै? एहि नाक के बंद कऽ के जे बजबै, ओ भूत सब जे गीत गबै छै, गीत तऽ गाबि रहल छै लेकिन नाके नहि छै। अब नाक नहि छै, आवाज जेहन हो लेकिन गाबि रहल छै। कियाकि सबके आनंद छै बाबा के बरियाती चलवा गए। नाचही गावही भूत परम तरंगी भूत सब, देखत अति विपरीत बोलही बचन विचित्र विधि। नाचही गावही गीत परम तरंगी भूत सब। सब नचियो रहल छै, गाबियो रहल छै, लेकिन ई नहि दिमाग छै ककरो बर जाइ छै तखन कोन गीत गायल जाइ छै। की गीत गाबऽ लगले? कखन हरब दुख हे भोलानाथ, कखन हरब दुख। ओ कखन हरब दुख हे भोलानाथ, कखन हरब दुख। ओ कखन दुख मोह। एकटा गीत भूत पराती गाबऽ लगलै। बाबा कहलखिन पराती के समय छियै, पराती तऽ भोर मे होइ छै। ओकरा ई नहि बुझल छै कखन कोन गीत गयबाक चाही। केओ बटगबनिये उठा देलकै आके। सबके जकरा जे गीत सीखल छै वएह गीत गाबऽ लगलै। मैचिंग नहि छै ककरो, सब अपन अपन झुंड में गीत गाबि रहल है। अरे भूतबा नाचे दई दई सगरो ताल बाबू बरियार। भूतबा नाचे दई दई सगरो ताल बाबू बरियार चली। अहाँ सब हाथ के मोड़ि लिअ सब गोटे, जार बड्ड होइ छै एना के हाथ केओ देख ले तऽ गड़बड़ा जायत। आ नहि लाज ताज होइए तऽ कनि हाथ के ऊपर करियौ तऽ सब गोटे हाथ के ऊपर कऽ के अरे भूतबा नाचे दई दई सगरो ताल बाबू बरियार चली। हरि बाबा नाचे दई दई सगरो ताल बाबू बरियार चली। भूतबा नाचे दई दई सगरो ताल। हरि बोल। ओ भूतबा नाचे दई दई सगरो ताल बाबू बरियार चली। भूतबा नाचे दई दई सगरो ताल बाबू बरियार चली। जस दूल्हा बस बनी बराता, जस दूल्हा बस बनी बराता। कौतुक विविध होई मग जाता, कौतुक विविध होई मग जाता। यहाँ हिमाचल रचे पिताना, यहाँ हिमाचल रचे पिताना। अति विचित्र नहीं जाए बखाना, अति विचित्र नहीं जाए बखाना। अरे भूतबा जय हो, भूतबा जय हो। भूतबा नाचे दई दई सगरो ताल बाबा बरियार चले। भूतबा नाचे दई दई सगरो ताल बाबा बरियार चले। भूतबा नाचे सगरो ताल। कनी प्रेम से हर हर महादेव। जेहने बर तेहने बरियाती। पर्वतराज हिमालय तो सुंदर टेंट बनेने छै, सुंदर मंच बनल छै, जकर वर्णन केओ नहि कऽ सकैया। सब दियाद बात के हकार देने छथिन। पर्वत पहाड़ देवता ऋषि मुनि सब अरियाती बरियाती सरियाजी सही धैज के एकदम तैयार। महिला सब सब मेकअप कऽ के तैयार, बेटी सब सब श्रृंगार कऽ के तैयार। बर केहन हेतै, बरियाती केहन हेतै, चल चल बहिन कनी बरियाती के देख ले। नगर निकट बारात सुनी आई, नगर निकट बारात सुनी आई। नगर निकट बारात सुनी आई, नगर निकट बारात सुनी आई। बर आबि गेलै हँ कतऽ? परसा लगमे आबि गेलै। कहाँ गया? परसा मने बुझलियै ने, एतै बर आबि रहल छै इम्हर से, एक कैलाश बाटे जे एतै नेपाल होइत होइत छहर पकड़ि कऽ केथाई बाटे बर आबि गेलै झौआ बाटे परसा लग। स्त्रगण सबके रहै छै एकदम टेक्निक रहै छै सबटा के सिस्टम, एक दोसर से सबके रहै छै सेटिंग। पता चललै वायरलेस द्वारा बर आबि गेलै चौक पर। तुरंत छोरा सबके पठेलक, जो तऽ जाके देखिए, जा कि बर बढ़िया होय तोरा पता चलो तो सबसे पहले हमरा खबर दिया। यहाँ के वीडियो कॉल वाला तो जुग रहे नहीं जे फोटो भेज देते व्हाट्सएप पर में, समाचारे लऽ के की होते। तो बच्चा सब 4-5 टा घोड़ा पर बैस के बरियाती अगवानी करे ले चौक पर पहुंच गए। आब धीरे धीरे कोयलख में प्रवेश कर रहल छै बरियाती, चौक पर में आबि गेलै धीरे धीरे चौक पर में सब जब नवटोलिया जे घुसतै चले चल सब चौक पर में। ई जे गेलै तऽ देखलकै जो बच्चा सब अहाँके ब्रह्मा जी बैसल हंस के सवारी, बड़ा सुंदर ब्रह्मा जी के विमान बनल। अय विमान पर बैसल ब्रह्मा जी, बुढ़वा सब वेद मंत्र के पाठ करैत सनकादिक ऋषि सब दाढ़ी झुलबैत ब्रह्मा जी आबि रहल छै। छोरा सबके मोन जरि गेलै, कहलकै एतेक सजि धजि के बैसल रही, बर केबे केलथि, बुढ़वा बरदारी एकदम उज्जर उज्जर भऽ गेल छै, कतौ बर नहि भेटलनि, बूढ़ झुनकुट बर भेट गेलै, ताहिमे 4 गो मुँह छै, एहिमे एहिमे ई ओझा से जे गपो करबै तऽ कोन मुँहे गप, 4टा मुँह, बढ़िआँ नहि। तैयो भेलै जखन कहिए लेलखिन तऽ पूछि लै छियनि। एकटा ओहिमे जे रहथिन बूढ़ा, तिनका पुछलखिन बर इएह छथिन? बूढ़ा दाढ़ी हिलबैत कहलखिन बर पीछे है। इहो सब जाके अपन टेंट में बैसले, बिजली तिजली चालू भऽ गेलै अपन, किया बर द्वारे रुकतै, जल्दी से भोजन तोजन कऽ ले। सब अपन भोजन तोजन पाबि कऽ झनवासा में जाके पसरि गेलै। ताबे में देखलकै लड़का सब देवराज इंद्र हाथी पर बैसल आबि रहल, अचकन मचकन देने, सेंट तेंट छिटने, बड़ा सुंदर श्रृंगार केने, ऐरावत हाथी पर बैसल। कहलकै हाँ देखियौ तऽ बर होते हैं, केहन सुंदर बर छै। एकटा देवता से पुछलखिन इएह छथिन बर? कहलखिन ई सब तऽ सेनापति छथिन, बर पाछू। कहू एहन सुंदर बर छोड़ि देलकै तऽ ककरा से बियाह हेतै यौ? बच्चा सबके मोन लटकि गेलै। इहो सब गेलै तऽ अपन बैस कऽ भोजन तोजन कऽ कऽ अपन निश्चिन्त। पहिले तऽ सबेर सकाल पहिले भोजने होइ छलै बरियातीके, पहिले जे बियाह होइ छलै पहिले बरियातीके सत्कार बियाह होइत रहतै। आइ काल्हि की छै उल्टा सिस्टम भऽ गेलै, पहिले फोटो घिचा, 12 बजे राति के बाद बियाह चालू होइ छै। आ पंडित जी के जाके अंगना में गेलखिन बर, लोग कहते जल्दी करा दियौ, फोटो घिचबे कला में जल्दी नहीं रहे, जयमाला कला में जल्दी नहीं रहे, बियाह काल में कते जल्दी भऽ जाय। जे असली धर्म सिद्धांत छै ताहिमे जल्दी। बरियाती सब भोजन करायल जायत 12 बजे राति के बाद, निशाचरी बेला में, मध्यान्ह मध्य रात्रि के बाद जे खाए से राक्षस होइए। पहले 10 बजे के भीतर भोजन हेबाक चाहिए, 11 बजे के भीतर। आब तऽ महाराज बच्चा सबके मोन लटकि गेलै। ताबे में देखलकनि नारायण गरुड़ पर विराजमान भेल अबैत, 4 गो हाथ, कमल नयन भगवान, शांताकारम भुजग शयनम पद्मनाभम सुरेशम। बड़ा सुंदर स्वरूप छनि भगवान के। भगवान के स्वरूप के देख के बच्चा सबके मोन हरखित भऽ गेलै। आ जमे होते एहन देखियौ हिमांचल आ चुनि के बर 1 नंबर खाँटी तक कल्ला बर बड़ा सुंदर। तैयो मोन भेलनि तऽ पूछि देलखिन हुनकर जे सन पार्षद नंद सुनंद सब रहथिन, वो सब कहलखिन बर ये नहीं है, बर पीछे आ रहे हैं, भगवान है, नारायण है, बैकुंठ के राजा। बच्चा सब लटुआ गेलै। इहो सब जाके अपन सब दल सब अपन भोजन तोजन कऽ के अपन निश्चिंत बैसले सब रहे कि एके बेर आंधी चलऽ लगलै महाराज, हुरदंग भेलै, गाछ वृक्ष हिला लगलै, सबटा जमीन थरथरा लगलै, कियाकि करोड़ के संख्या में भूत प्रेत सब हर हर महादेव ध्वनि दैत सबटा टाट ताट उजारने, कदीमा के लत्ती क्यों उजारने, क्यों सजमैना के लत्ती देह पर लेने, क्यों झुमनी लत्ती लेने, क्यों गाछे उखाड़ने, क्यों 10 गो जारने माथा पर लेने, ककरो किछु नहि भेटलै तऽ अपन चिपरी ढोल रहै सएह उठेने सब हुड़दंग करैत आबि रहल छै महाराज। ओ जा कि भूत प्रेत एलै, ओ जे बच्चा सब बैसल घोड़ा पर, घोड़ा बमकि गेलै। जानवर सब बमकि जाइ छै ने भूत प्रेत के देख के, आंधी तूफान जाकी होइ छै कि महाराज ओ जा कि भूत प्रेत एलै। शिव समाज जब देखन लागे, शिव समाज जब देखन लागे, समाज जब देखन लागे, शिव समाज जब देखन लागे, डरी चले बाहन सब भागे, डरी चले बाहन सब भागे, डरी चले बाहन सब भागे, डरी चले बाहन सब भागे। हरि धीरज तह रहे सयाने, हरि धीरज तह रहे सयाने, बालक सब ले जीव पराणे, बालक सब ले जीव पराणे। अरे भूतवा नाचे दई दई सगरो ताल, बालक बड़ी भाग चले, भूतवा नाचे दई दई सगरो ताल। भूतवा नाचे दई दई सगरो ताल, भूतवा नाचे दई दई सगरो ताल, बाबा की बड़ी हाथ चले। अब जाके भूत प्रेत सब एलै, सबक घोड़ा बमकि गेलै। बच्चा सबके तऽ आदंक लऽ लेलकै, भूत के नाम सुनला से लोक के डर भऽ जाइ छै, सामने में भूतवा सब ठाढ़। बच्चा सब भागल, घोड़ा बमकि गेलै, खेते में चलि गेलै सबटा। भागल भागल सबटा घर में आबि कऽ घर में गेट लगा देलकै। बच्चा सब देह थरथरा रहल छै, छोरा सबके आबि कऽ किल्ली लगेलक घर में। माय बहिन सब पुछलकै बर केहन छै से पहिले कह, बरियाती केहन छै से कह। कहलकै प्राण बचतौ तऽ काल्हि कहबो, जान यदि बचि गेलौ तऽ काल्हि, आइ गप तप नहि कर। अरे बरियाती तऽ कह केहन आबि रहल छै। गए भवन पूछही पितु माता, कहीं बचन भय कंपित गाता। थरथरा रहल छै बच्चा सब। बाद में कहबो होश कर दे, कनी पानि दे पीबै लए बच्चा सब। आब बच्चा सबके होश नहि छै तऽ जहिना बच्चा बाजै छै तहिना गोस्वामी बाबा लिखलखिन हँ। केना लिखलखिन हँ? कहिय काह कही जाइन बाता, कहिय काह जाइन बाता, कहिय काह कही जाइन बाता, कहिय काह कही जाइन बाता, जमकर धार की धो बरियाता, जमकर धार की धो बरियाता, जमकर धार की धो बरियाता, जमकर धार की धो बरियाता। हे मैया, कहे वाला बात नहीं छै, हमर सबके पार्वती बहिन के जीवन उजड़ गेलै। पर्वतराज हिमालय ओकर जीवन के बर्बाद कऽ देलखिन। अरे बरियाती एकोटा नहि बढ़िया छै। स्त्री सब कहलखिन ककर बरियाती बढ़िया होइ छै, सबटा तऽ उचक्के सब रहै छै सबटा, आ जे बेसी उचक्का रहल बरियाती जाहिमे ओकरा बेसी मोन लगै छै, ओ अहाँके आबि कऽ परेशान करत आओर नहि किछु करत। देखै छी ने हुड़दंग होइ छै ने बियाह सबमे, एक दिनका खेला छै, आ ओ अहाँके ततेक चमक धमक देखबैत रहत, अनेरो सेटिंग कोट पहिरने पेंट पहिरने चमकैत बमकैत, एक दिन का खेला छै। संबंध काल्हि से रहते बर के कनिया के, समैध के एहि समैध के, लेकिन ओ अनेरो तैस देखेने चारू दिस वातावरण के शांत कऽ देत अहाँके। बच्चा सब कहै छै माँ एकोटा बरियाती बढ़िया नहि। अरे बरियाती नहि आबि रहल छै, जमराज सेना लऽ कऽ आबि रहल छथिन पर्वतराज हिमालय के नगर पर आक्रमण करे। स्त्री सब कहलखिन जे बरियाती सब तऽ बेकारे होइ, बर दऽ कह ने तू, बर से मतलब है हमरा सबके, जहनो केहनो बरियाती हो। कहलकै मैया जकर बरियाती जमराजक सेना छै तऽ बर केहन हेतै, बर तऽ पगला छै, बर विशुद्ध पागल छै, आइ तक एहन बर नहि देखने रहियै। अरे बर जाइ छै तऽ धोती पहिर कऽ फूलक माला देने दोपटा देने, लेकिन बर के देह में पूरा साँप छै, एहि पूरा बर के शरीर सुंदर नहीं छै, कोहा सनक पेट छै, गाल चोटका, दांत आगू में है, मुंह से अग्नि के ज्वाला प्रकट भर, 5 गो मुंह, ओतबी नहीं। अरे ओकरा पहिरे ल किछु नहीं छै, बाघक छाल लपेटने छै डार में, पूरा देह में विभूत लगेने, अत्यंत विचित्र जोगनी डाकनी शाकनी पिशाचनी भूत प्रेत के बरियाती लेने आबि रहल छै महाराज। बच्चा सब कहि रहल छै बर बौरा बसह असवारा, ब्याल कपाल विभूषण छारा। पूरा देह में भस्म लगेने, देह में मुंडमाला पहिरने, सांप पहिरने, बर जाइ छै तऽ हाथी पर बैस कऽ, घोड़ा पर बैस कऽ, रथ पर बैस कऽ जाइ छै, लेकिन ओ बसहा पर बैस कऽ आबि रहल। आइ तक सुनली कहियो बर जेतै बरद पर बैस कऽ? एक तऽ नामे बर आ ताहिमे बरद, ई दूटा चीज भऽ सकैया? हँ, बर बरद, बरद पर बैस कऽ आबि रहल छै महाराज। तो बच्चा सब कहै छथिन तन छार ब्याल कपाल भूषण, चार ब्याल कपाल भूषण, नगन जटिल भयंकरा, नयन जटिल भयंकरा, संग भूत प्रेत पिशाच जो, संग भूत प्रेत पिशाच जोगी, विकट मुख रजनी करा, विकट मुख रजनी करा, जो जियत रही बरात देख, जियत बरात देखत, पुण्य बड़ तेहि कर सही, पुण्य पर देखत ओ पुण्य बड़ तेहि कर सही, हा हा पुण्य पर देखत सही। पूरा शरीर में छौर लगेने भस्म, तन छार ब्याल, तन छार ब्याल कपाल, शरीर में पूरा भस्म लगेने, सांप सह सह कर रहल है पूरा देह में, एहन भयंकर शरीर छै, संग भूत प्रेत पिशाच जोगिनी। हे माँ, जकर औरदा बेसी हेतै वह व्यक्ति बियाह देख सके, जकर पुण्य बड हेतै ओकरे विधाता ब्रह्मा जी औरदा देथिन, आ जकरा औरदा रहतै से बियाह देखत, कियाकि जे बियाह देखे ले जेतै ओकर प्राण नहीं बचते है। स्त्री सब नहीं बात पर विश्वास केलकै, अरे बच्चा छी सब किया नहीं गेले। मैना मैया आरती उतारे ले विदा भेलखिन, परिछन भऽ रहल छनि बाबा के, की करेबनि परिछन? करेबियौ? एहन स्वरूप बर कोना बियाहब, हो हो हो, एहन स्वरूप बर कोना बियाहब, पांच बदन सिर नैना, बर के फेर हे नैना, बर के फेर नैना, बर के फेर हे नैना, बर के फेर हे नैना। एहन स्वरूप बर कोना बियाह, पांच बदन सिर नैना, बर के फेर हे नैना, बर के फेर नैना, बर के फेर हे नैना, बर के फेर हे नैना। चापक छनि गहना, हो चापक छनि गहना, हो चापक छनि गहना। ई बर पुना नारद मुनि अनला, जन्मक भिख मंगना। बर के फेरू हे मैना, बर के फेरू हे मैना, बर के फेरू हे मैना, बर के फेरू हे मैना। नहीं छनि हिनका माँ बहिनिया, नहीं छनि कियो अपना, ओ नहीं छनि कियो अपना, ओ नहीं छनि कियो अपना। हित प्रीत को नहीं हिनका, हित प्रीत को नहीं हिनका, ई बड़ करब कोना। बर के फेरू हे मैना, बर के फेरू हे मैना, बर के फेरू हे मैना, बर के फेरू हे मैना। राधे। बर के फेरू हे मैना, बर के फेरू हे मैना। धन ही विद्यापति सुन मैना, परिछलाउ अंगना, परिछलाउ अंगना, परिछलाउ अंगना। इन भुवन के ई छथि दानी, इन भुवन के ई छथि दानी, इनका फेरब कोना। बर के फेरू हे मैना, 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 राधे। बर के फेरू हे मैना, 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 बर के फेरू। विकट वेश रुद्रहि जब देखा, अवलन उर भय भयउ विशेषा। स्त्रगण सब काना लगलखिन सब गोटे, भयंकर विकट वेश छनि महादेव के। मैना मैया के थारी हाथ से खसि पड़लनि, पार्वती मैया के कोरा में लऽ कऽ कानऽ लगलखिन मैना मैया। नारद जी के हम की बिगाड़ने रहियै। नारद कर मैं काह बिगारा, भवन मोर जिन बसत उजारा। हमर तऽ बसल बसायल घर उजाड़ि देलथि। हमर बेटी अत्यंत सुकुमारी 12 वर्षक, और हिनका लेल एहन बूढ़ झुनकुट बर हिनके। आगे माई चंद्रमुखी सन गौरी, हमर छत सूरज सन करी तो गे माई चंद्रमुखी सन गौरी, अमर छवि सूर्य सन करी तो गे माई चंद्रमुखी सन गौरी, अमर छवि सूरज सन करी तो। छति सूर्य सन करी तो जमा। हमर मनोरथ देवो ने बूझल, मुठ पर आनली तुला। हमर मनोरथ देवो ने बूझल, मुठ पर आनला तुला। माई एहि पर के हम और ठकायब, बाइन देवन बंसार। हे माई एहि पर के हम पकड़ के जेल में बंद कर दो। ठकायब, बांधि देवन बंसार। हे माई चंद्रमुखी सन छवि, सूरज सन करी तुम जमा। हे माई चंद्रमुखी सन गौरी हमर छथि, सूर्य सन करी तो जमा। हमरे करम यह पढ़ लिखल, लिखल मिटल नहीं जाए। हमर करम में ओ पर लिखल, लिखल मिटल नहीं जाए। भलही विद्यापति सुन मनाई, लिखल मिटल हे माई भलही विद्यापति सुन मनाई, लिखल मिटल नहीं जाए। हे माई चंद्रमुखी सन गौरी हमर छथि, सूरज सन सूरज सन करी तुम जमा। सूरज सन करी तुम जमा। सूरज सन करी तुम जमा। सन करी तुम जमा। भई बिकल अबला सकल दुखित देख गिरि नारी, करि बिलाप रोदति बदती सुता स्नेह संहारी। स्त्री सब काना लगलखिन है, नारद जी के बजायल गेलै, नारद जी अहाँके दाढ़ी उखाड़ि ले, हमर बेटी ले एहन बर किया हाल, एहि नारद के रस्सी में बान्हू। नारद जी के हंसी लागि गेलनि। भगवान नारायण के आगमन भेलनि, पार्वती के पूर्व जन्म के इतिहास सुना देलखिन। सती महारानी के रूप में जन्म भेल रहनि दक्ष प्रजापति के घर में, जानकी रूप धारण कऽ के राम जी के परीक्षा लेलखिन, जे के कारण महादेव त्याग कऽ देलखिन। वएह सती पुनः पार्वती के रूप में जन्म लेलथि। महादेव तऽ हिनकर सब दिनका स्वामी छथिन, जन्म जन्मांतर के यह पत्नी छथिन। एहिके अलावा एहन सुंदर जोड़ी दुनिया में कतऽ हेतै से कहू। हरेक चीज विषम छै, लेकिन महादेव के जते प्रेम छनि अपना परिवार से, ओते परिवार में ककरा प्रेम छै? देखियौ महादेव के परिवार के विषमता। पार्वती मैया के वाहन की छै? सिंह। आ भोला बाबा के वाहन की छै? बसा। जन्मी दुश्मनी छै दुनू के, दुनू तकैत रहै छै एक दोसर दिस। बाघ कहै छै तू हमर मलकैन के बर के जे छै से तू बाहर जतै छोड़ि रहल छौ तोरा, नहि तऽ कखनो नरेटी दाबि देती, तैं बचल छ तू। बाबा के गर्दन में सांप आ जेठका बेटा के वाहन मोर, मोर तकैत रहै छै सांप दिस। एक रति यदि इम्हर उम्हर भेला तऽ लपकि लेबो। बाबा के गर्दन में सांप आ छोटका बेटा के वाहन मूस, दुनू के जन्मी दुश्मनी। ओ साँप कहै छै हमर दुलरुआ बौआ के तू बाहन छह तैं छोड़ि देलियौ तोरा, नहि तऽ यदि कनियो इम्हर इम्हर हीरो पानी करबह तऽ लपकि लेबौ। एक दोसर से दुश्मनी छै सबके, लेकिन एतेक विषम परिस्थिति भेलाके बादो नहि कखनो झगड़ा, नहि कखनो दुश्मनी, सब प्रेममे परिवार परिवारमे प्रेमसँ रहै छथिन। मैना मैयाके भक टूटि गेलै। भोला बाबा तऽ ओ परीक्षा लैके लेल एहन स्वरूप धारण केलखिन हेँ। आब जखन स्वरूप असली स्वरूप एलनि तऽ कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। भोले बाबा में पार्वती जी के स्वरूप के दर्शन भेलनि मैना मैया के, सुंदर पीताम्बरी पहिरने 16 साल के जवान राजकुमार, करोड़ों करोड़ों चंद्रमा के एतेक सुंदरता नहीं भऽ सकै, एहन सुंदरता भोला बाबा के छै। ओहि सुंदरता के देख के नारी सब तऽ अचेत भऽ जाइ छथिन। दुनू गोटे के धूमधाम से बियाह करायल गेलनि, सब बरियाती के सम्मान कयल गेलनि। मिथिलानी सब छथिन, सब गारि पढ़लखिन बहुत सुंदर सुंदर, कियाकि भोला बाबा के बियाह अपने मिथिले में, पर्वतराज हिमालय मिथिले में, मिथिला के सौभाग्य छनि दूटा जमाय प्राप्त भेलखिन, एकटा भोला बाबा एकटा राम जी, एहन के प्राप्त हेतै। अत्यंत सुंदर ब्रह्मा जी वेद ध्वनि करऽ लगलखिन हँ, बड़ा सुंदर अग्नि के स्थापना भेलै हँ, लावा छिड़ियाल कन्यादान, लावा छिड़ियेनाइ, सप्तपदी, सिंदूरदान, जाहिसँ जाहि तरहे वेद भगवान कहै छथिन जसी विवाह के विधि श्रुति गाई, अपना हाथ से दियौ, जेना विवाह के विधि छै ओहि विधान के पालन करैत भोला बाबा विवाह केलखिन। पानी ग्रहण जब कीन सुरेशा महेशा, हर से तब सकल सुरेशा। समस्त देवता सब जय जयकार करऽ लगलखिन, सबके टिकनी हाथ ऊपर कऽ के प्रेम से बोली, प्रेम से गौरी शंकर भगवान की जय हो, हर हर महादेव। वेद मंत्र मुनि वर उच्चरहि, वेद मंत्र मुनि वर उच्चरहि, वेद मंत्र मुनि वर उच्चरहि, जय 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 शंकर सुर करहि, जय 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 शंकर सुर करहि, बाजहि बाजन विविध विधाना, बाजहि बाजन विविध विधाना, सुमन वृष्टि नव भय विधि नाना, सुमन वृष्टि भय विधि नाना, हर गिरिजा कर भयो विवाहु, हर गिरिजा कर भयो विवाहु, सकल भुवन भरि महा उछाऊ, सकल भुवन भरि महा उछाऊ, ग्रहण जब कीन महेशा, ग्रहण जब कीन महेशा, हर से तब सकल सुरेशा, हर से तब सकल सुरेशा, काशीदास तुरग रथ नागा, काशीदास तुरग रथ नागा, धेनु बसन मणि वस्तु विभागा, धेनु बसन मणि। बड़ा प्रेम से भोला बाबा के विवाह उत्सव भेलनि। अनेक प्रकार के वस्तु दहेज में देलखिन। दहेज ओकरा कहल जाइ छै जे बेटी के प्रसन्नता के लेल हुनकर माता पिता अपना इच्छा से दै छथिन, जाहिमे जबरदस्ती नहि भाव हो। विवाह 8 प्रकार के छै। क्या प्रकार के? 8 प्रकार के। ब्रह्म विवाह, दैव विवाह, आर्ष विवाह, प्राजापत्य विवाह, ई 4टा उत्तम विवाह छै। अंतिम जे प्राजापत्य विवाह छै ओहिमे मांग छै, किनकर डिमांड छै? बेटी वाला के डिमांड छै, तखन हम अपन बेटी देब जखन हमरा जोड़ा बरद देब तखन। ई प्राजापत्य विवाह छै, ठीक छै। एहिके बाद छै राक्षस विवाह, गंधर्व विवाह, पिशाच विवाह, ई सब विवाह छै। तऽ कहलखिन गंधर्व तऽ ई भेलै जाहिमे माता पिता के नहि कहलक, अपने चलि गेल, एकरा उत्तम नहि कहल गेलै। प्रेम विवाह लोक नाम दै छै, लेकिन ई प्रेम विवाह नहि छै। प्रेम तऽ ओकरा कहल जाइ छै जाहिमे सभक स्वीकृति हो, सभक आशीर्वाद हो, समाजक समर्थन हो। राक्षस विवाह ककरा कहल जाइ छै? जबरदस्ती हरण कऽ लेनाइ, ओ लड़की के इच्छो नहि छै तैयो ओकरा जबरदस्ती लऽ कऽ भागि गेनाइ। अब पिशाच विवाह ककरा कहै छै? कहलखिन जाहिमे जबरदस्ती कंठ मई के बेटी वाला से सामान लेल जाए, इतना देंगे तभी होगा, नहीं तो नहीं हुआ। आओर यदि दऽ देलक, ओहिके बादो डिमांड पर डिमांड करैत रहलहुँ, ओहि पुतोहुके मारलहुँ, पिटलहुँ, भगेलहुँ, जो जल्दीसँ जाकऽ नैहरसँ किछु लऽ कऽ खून कऽ देबो। एहि चक्करमे कते बेटी सब झुलि जाइ छथि अपन। की तऽ कहलखिन, ई पिशाच विवाह छै, ई विवाह नहि छै। लेकिन एतऽ हिमांचल राज अपना श्रद्धासँ, इच्छासँ, भोला बाबाके डिमांड तऽ नहि छनि, लेकिन दासी दास तुरग रथ नागा, अपना मोनसँ दास दासी हाथी घोड़ा सब चीज देलखिन, रथ देलखिन हेँ, गैया देलखिन, वस्त्र देलखिन, मणि देलखिन, अनेक प्रकारके अन्न देलखिन, सोनाके बर्तन गाड़ीमे भरि भरि कऽ देलखिन, जकर वर्णन नहि कयल जा सकैए। लेकिन भोला बाबा कैसे कोन मतलब, भोला बाबा सबटा बाँटि देलखिन, कहलखिन ई लऽ कऽ की करब। एहि तरहे भोला बाबाके विवाह बड़ा धूमधामसँ भेलनि। जे केओ भोला बाबाके विवाह उत्सव मनबै छनि, हुनका जीवनमे सदैव आनन्द रहै छनि। आबि रहल छै 26 तारीख भोला बाबाके विवाहके उत्सवके तैयारी पूरा धूमधामसँ पूरा विश्वमे भऽ रहल छै, जकरा शिवरात्रि महोत्सव कहै छियै।